पीड़ितके गाँव जे छथिन से सुमन कुमार महासेठ आयल छथिन पीड़ितके किछु आश्वासन देबऽला। हम हिनकासँ जानकारी लै छी। सर, एहिमे तऽ बहुत आरोप प्रत्यारोप दुनू लागि रहल छै, केना की अहाँके लागि रहल अइ? जेनाकि हिन्दू मुस्लिमके लड़ाइ कनि ज्यादा एहिमे बुझा रहल अछि। देखिए, ये हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं है। ये मुख्यतः एक तालिबानी ग्रुप जो पूरे देश में सक्रिय है और वो टाइम टू टाइम अपने तालिबानी नियम के अनुसार से सभी लोग को प्रभावित करते हैं। इस्लाम में भी कुछ ऐसे लोगों को प्रभावित करते हैं कि तुम मेरा बात अगर नहीं मानोगे तो तुम पर जुर्माना करेंगे। और उसी ग्रुप के तहत इनका लगातार ये प्रयास इजरा गांव में हमेशा रहा है। और अभी आपको मालूम है कि जो एक तालिबानी ग्रुप का जो स्लीपर सेल बिहार में भी काम कर रहा था, कुछ दिन पहले गिरफ्तारी हुई है। ऐसे ही ग्रुप जो नेक्सस ग्रुप के भी रूप में कह सकते हैं कि हमेशा ऐसे दलित वर्ग के लोग हों या जो तालिबानी ग्रुप के लोग, हिंदू धर्म में रहने वाले लोग हों, वे विभिन्न तरीक़ों से प्रताड़ित करने का काम करते हैं और जान मारने तक का काम करते हैं और झूठा मुकदमा में फंसाने का काम करते हैं। मतलब कतहु ने कतहु एहिमे तालिबान जे छै, हिन्दू मुस्लिमके नाम पर या चोरी, लव जिहाद, बहुत सारा एहिमे प्रकाश आबि रहल अहाँके जे तालिबानी ग्रुप छै ने, ओकर काम है कि हरेक जगह पूरे विश्व में, केवल भारते में भारत नहीं, पूरा नहीं, विश्व। जे इस्लाम धर्म के माने वाला कंट्री है, वहाँ भी अपन कानून के लागू करेला चाहे है। जे कानून के अगर नहीं माने है और जे कमजोर वर्ग के लोग है, ओकरा शिकार करे है। से पूर्व में अफगानिस्तान में तालिबानी ग्रुप जहिया से शासक भेले है, तहिया से महिला शक्ति के सबसे कमजोर ग्रुप मानल जाए है और वो महिला के शिक्षा से दूर कर देल गेलै, सरकारी नौकरी से दूर कर गेलै। ओनाहिते दलित वर्ग जे है, भारत में सबसे कमजोर रूप में मानल जाए है। पाकिस्तान के बंटवारा के समय जे दलित वर्ग रह गेलै अहाँके पाकिस्तान में, ओहि आदमी के माँ बहन के इज्जत लूट करके सब शरणार्थी के रूप में जे एहि देश में रहेला चाह रहल है, ओकरा लेल मोदी जी जब कानून बनेलखिन कि जे दलित वर्ग के लोग है, ओकरा कानूनी अधिकार दै छियै देश में रहैके लेल, ओकर विरोध में पूरा देश में स्लीपर ग्रुप जो है सक्रिय होकर के झूठा अफवाह फैला करके कि हमको यानी जो इस्लाम को मानने वाले लोग हैं, उनको इस देश से बाहर कर देंगे, झूठा अफवाह फैला करके और वो लगातार ई तालिबानी ग्रुप स्लीपर सेल के रूप में काम कर रहा है। और ओकरे परिणाम है कि क्या पर जे 16 तारीख के घटना भेल है, ओकरा मारलै पिटलै और पानी मांगला के बाद पे, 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 पेशाब पिलायल गेलै और एक सादा स्टाम्प पेपर पर लिख करके और ओहिमे जे है से अहाँके दस्तखत करा कर 50,000 रुपया मुआवजा भी लेल गेलै। पंचायती तौर पर। पंचायत की तौर पर कि और सबूत के लेल जे परिवार के लोग ओकर जान बचाबे के लेल कि अगर हम 50,000 रुपया नहीं देब तऽ हमर परिवार भाई के पति के जान चल जायत। कतहु से गरीब परिवार के लोग संग्रह करके और ओतऽ जमा करलै, तब ओकरा छोड़ल गेलै, लाश के रूप में छोड़ल गेलै, जकर इलाज आइ सरकारी हॉस्पिटल में जे नहि ओकरा अटेंड करल गेलै तऽ प्राइवेट दरभंगा में जीवन और मौत से संघर्ष कर रहल है। हम अहाँके माध्यम से सरकारके कहै छी कि जल्दी से जल्दी ओकरा पूर्ण सरकारी सुविधा, स्वास्थ्य के सुविधा मिले और जे निर्दोष है ओकरा गिरफ्तार नहीं करके जे दोषी लोग है, जे वीडियो में स्पष्ट रूप से दिखा रहल है कि जे आदमी कहले कि मारो साले को मारो, ओहन आदमी के नहीं अभियुक्त बना करके और फर्द बयान पर केवल दस्तखत करा करके और जे थाना प्रभारी ओतऽ के छै, वो भी भऽ सके कहीं ना कहीं तालिबानी समर्थक ग्रुप के लोग होय, वो जे है से मुख्य अभियुक्त के नाम नहीं दे करके और अहाँके जे है एहन आदमी के नाम देल गेलै जे बहुत आदमी ओहिमे निर्दोष भी है, जकरा उठायल गेलै है मधुबनी प्रशासन के द्वारा। संध्या गश्ती के लोग छलै, ओहो दोषी है, कियाकि संध्या गश्ती के लोग जब गांव से गुजर रहल छलै, वहाँ पर भीड़ देखलै तऽ वो सब कहलखिन कि आपस के मामला है। अगर वो चोर छलै तऽ तुरंत संध्या गश्ती के लोग के सुपुर्द करे के चाही। संध्या गश्ती के देखियौ ढिठै कि ओहि दिन ओकर परिवार के लोग के जब मालूम भेलै कि हमर भाई के मारल जा रहल है, हत्या कर देतै, और जब रास्ता में वो संध्या गश्ती के लोग कहल के रोक कर कहले कि हमारे भाई के मारल जा रहल है, वो संध्या गश्ती के जे लोग छलै कहले कि नहीं, आपसी मामला है, अहाँ सब जाकर सलटाओ। एको बेर वो नहीं कहले कि चोरी के मामला है। ओकर ओहि लेल भी संध्या गश्ती के भी लोग भी और ये थाना के लोग भी, जे थाना के लोग भी, जे नेक्सस ग्रुप के लोग है, ओकरा दू दू घंटा, तीन तीन घंटा थाना पर बैठा करके जे है पूरा दलाली के काम करवावे है। ओहन लोग के चिन्हित करके और वीडियो कैमरा निकाले के चाही कि थाना पे कि कौन एहन लोग निर्देश है मारे वाला, जो वो लोग थाना पर जाकर तीन तीन घंटा की कर रहा है, एकदम वीडियोग्राफी निकाले के चाही। जेना सुमन कुमार महासेठ जी कहलथि है तालिबानके और ई काज जे है से प्रशासनके ये जे की सही छै? जेना अगर चोरिए केलकै तऽ जनताके हाथमे नहि छै कानून कार्रवाइ लेबऽके जे हम ओकरा सजा देबै, ओ कानून देथिन।